बड़ी छोड़ू ना, बड़ी तो लास्ट में। बैसू बैसू बैसू, सब गोटा बैसू। आबू आबू, छत पर जाओ। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे है अहाँके उपनयन संस्कार के जे छै आइ से जे छै गाम में कार्य शुरू भऽ चुकल है और आइ पहिल दिन जे छै अहाँके उद्योग छलै, उद्योग के जे छै ब्लॉग अहाँ सब देखे लेलहुँ। और आइ जे है मरबठट्ठी के भोज सेहो छै। मरबठट्ठी के जे छै हम वीडियो नहि लऽ सकलहुँ, ब्लॉग नहि लऽ सकलहुँ किछु कारणवश। और भोज है लेकिन मरबठट्ठी के, चलू अहाँ सबके भोज देखा दै छी। भोज में थारी बाटी के नहि लऽ सकलियै वीडियो किछु कारणेवश ओहो, लेकिन अहाँके भोज के देखबै छी वीडियो, हमरा संगे बनल रहू। आब चलू भोज जे छै आब कनि देर के बाद शुरू हेतै। और एहिठाम जे पंडाल देख रहल छी छत पर, एहिठाम इएह छत पर हमर दोस्ते के घर है, पुन्नू दोस्त है ओकरे घर है। तऽ देखियौ ओकरे छत पर पंडाल लागल छै और एहिठाम जे छै भोज के व्यवस्था है। एहिठमा व्यवस्था है किछु आंगन में, देखियौ दौरी दौरी लागल छै आ छतो पर छै व्यवस्था। बैसू बैसू बैसू, सब गोटा बैसू। आबू आबू, ऊपर किछु आदमी ऊपरो छै, ऊपरो छै जगह, ऊपरो छै जगह। हाँ छत पर छै जगह सेहो छै। छत पर जाओ, छत पर, छत पर, छत पर, छत पर, छत पर, छत पर, छत पर जाओ। भैया सब्जी चलाओ। मुखिया जी तोरा टिकी में बोखार लागि गेल है। आलू सब्जी चलाओ, आलू सब्जी गिलास देने नहीं। ऊपरो आदमी सब बैसल छथिन, चलू आब ऊपरो के अहाँके देखा दै छी। यो भाईजी सब तरफ घुमा दे। ई बाबा जे छथिन इनके पोता के जे छनि उपनयन छनि। बम्बई में ही रहै छथिन, हीरा हीरा के कारोबार छनि हिनका, हीरा के पूरा हीरा के कारोबार चलै छनि। ई हवेली भेलनि, एकटा छोट छिन छनि बम्बई में आलीशान 7-8 गो बंगला छनि। खेतै कथी दालि भात सिर्फ एकटा खेतै बस, दोसर खेबै बस। खाउ ने यौ। लजाइ जे छलै। आब जे छै अंतिम चीज दही चीनी उठि गेलै। दही नहि, दही खराब चीज छै, तऽ खेबो नहि करू। आउ ने अहाँ चाचा, अहाँ तऽ दिल्ली से कोन कारोबार अहाँ करै छी से नहि होइया। ई बात बजले। अहाँके तऽ आब सब उठि गेलखिन हँ, आब पान सुपारी हेतै। आओ आओ आओ, सेकंड तोड़ आब शुरू भऽ गेला। देखियौ अहाँ सब, जल्दी जल्दी जल्दी, मिट्टू जल्दी आ। नहि छिकै छलै, वएह गिलास छै। मौका देबै, मौका निकालै छियै। अरे ओते भात हम खाइ छियै, ई नहि खाइ छै। अमृत बाँटि रहल छै। की बाँटि रहल छियै? अमृत, अमृत। तो आई हैदराबाद जे खेल रहे हैं आज जीत रहे हैं। बड़ी बात बोलू, तू ही लाम लियो, वीडियो लियो, बोलू। भाई बता लिया तू बांट, खाली खाली अपने बनबैत रही, आकर आइते नहीं रही। हाँ, सही बात। हैं? अरे वो लियो, कत्ता से लियो। कत्ता से, कत्ता से? बड़ी रहे, चार चार को बोलू, सबके दे चार चार को। आब अंतिम चीज चल रहल है, दही चीनी। इहो तोर आब समाप्त होबऽ के कगार पर आबि गेला। भैया देखियौ बाँटि रहल छथिन दही। भोजन के साथ साथ सब देखियौ बौआ सब आईपीएल के आनंद सेहो लऽ रहल है। देखै छियै, सब बच्चा सब आईपीएल के आनंद लऽ रहल है भोजन के साथ साथ। एगो मोबाइल आ दोसर मोबाइल आ एगो हैया एखन बंद केने छथि, इहो देखै छलथि आईपीएल। आईपीएल हैया भाईजी सेहो देख रहल छथि। आईपीएल के छै सीजन। आईपीएल के ई नहि कहियौ, आईपीएल के कहियौ त्योहार। त्योहार। IPL कहियौ ओकरा, बेइज्जती अहाँ सब नहि करियौ, ओकरा त्योहार कहियौ। जते बेरोजगार लड़का के है, ओकरा ड्रीम इलेवन में सपना देखा के जीते छै, ओ कहियो नहि। हमार टीम 11 सर। हाँ, एम I team 11 में लगात पाए रे, पढ़बे से नहीं हेतौ, ई सब काम करब। दोसरो तोर समाप्त भेलै, आब पान सुपारी हेतै, मुख शुद्धि दोसरो तोर में। सबके वीडियो एलो है पान खाए। सबके घर पर दिखा देतो की है भैया, पान के निकाले। कौन निकालो लिहन परसू, काल्हि काल्हि काल्हि। हमर हमर खाली नहि। सबके एलो है, टोटल बच्चा के एलो है। फाइनली आब ई अंतिम टूर है। सब भाईजी देखियौ, यहाँ सब बैस गेल छी साथे भोज खायके लेल। जी भाई। बस आब खेलहुँ। एखन भोज के तऽ सीजने है आ 9 तारीख के राति के आ दिन के दुनू टाइम में भोजन देबै। एकदम ब्राह्मण देवता में जन्म लऽ लेने छियै। खाना तऽ बनिए नहि रहल है। खाली भोजे वाला खाना हम सब खा भोजे रहल छी। चलिए रहल छै कहाँ। एगो बात कहियौ ने भाईजी, खाली पूरी खाटा के जे मोन अकैछ। पूरी खा कऽ मोन अकैछ गेल रहए तऽ आब भात खाइ छी। हमर सबके फेवरेट भाईजी हैया सामने बैसल छथि। एगो ब्लॉग में अहाँ सब देख लेलियै, इहो ब्लॉग में देखियौ भाईजी। शरीर भारी छनि तैं कनी दिक्कत होइ छनि कोनो बैसऽ मे। दिक्कत नहि होइ छै हमर, बहुत हल्का, हम सब फिट छी पूरा। गमछा धरऽ पड़ैया खाली, जांग उठा पड़ैया तै लऽ। इम्हर इम्हरो सब बैसल छै भाईजी सब, हमर दोस्त सब। बस बस, आब तऽ जबरदस्ती भऽ गेलै, भऽ गेलै। बेटी से तीन कनि और दे। आइ भात हुनका दियौ ने यौ। हुनका नहि नहि बच्चा बात जेना देबै देलक। अरे अहाँके बच्चा जेना देलक आइ यौ। ई भात बहुते धऽ देलकै, सही बात इएह छै, लेकिन एकरा झूठ की कयल जेतै एकरा यार मजा नहि। देखी छोड़ा के दुश्मन जकाँ 3 बेर देलक है। एक बेर और दे यौ, ए। 5 बेर भऽ जेतै। दुश्मन है बाप। एक बेर और, एक बेर और। एक बेर और है। अहाँ बेमानी भऽ जा दियौ। नहि नहि, गड़बड़ा जेतै बाते बहुते बहुत। बुझै छियै भाई। बुझऽ वाला तऽ छै। चलू, आब कमजोर है। अहाँ भोगो दियौ, वही ज्ञान है। हाँ, भोगो दियौ अहाँ फल से। हाँ। कनि नवेद तऽ सही बात छै, नवेद तऽ देबे करबै। सजमनि। हाँ, तऽ बढ़िआँ बनेलक। खाना बढ़िया। बहुत सुंदर बनेलक है। आबि गेल आब नमकीन रसगुल्ला। नमकीन रसगुल्ला। हँ, नमकीन रसगुल्ला। नमकीन रसगुल्ला। आब अमृत, अमृत नाम भऽ गेलै अमृत। लाउ। हमरा तऽ 4 मे बाप रे बड भऽ जेतै। है कहाँ खाली भाई। रस जे भऽ गेलै। अहाँ बड़ी डराय लगै छै, जेना लगै छै बारूद खसत हुआ पात पर। बड़ी नहि खसलै, रस खसलै। इहो तोर खत्म भेल, दही चीनी चलि रहल है। मुनो को आज खिलाइए, शरीर खराब है तो यो मुनमुनो खाएगा। बस बस बस, दिन सकरौरी नहीं है तो यौ, किछु मीठा आबऽ के चाही, सकरौरी नहीं काट छै। बढ़िआँ से। हुनका दिअ 10 बेर। हाँ, कम से कम 10 बेर। 4 बेर दिए। 10 बेर दिअ। काट ने रे। दही के हाँ, दे ना, चैंपियन छथि। जल्दी जाओ, जल्दी जाओ, आगे जाओ। दही बहुत सुंदर है। ज्यादा कम लगे। खाओ अहाँ, सांस मुनि कऽ खाओ, एकदम ऊपर नहीं देखो।